प्रणाम करै छी सब गोटेके। मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम अहाँ सबके मधुश्रावणी पंचमीके 40म दिनके कथा सुनाबऽ जा रहल छी। आइ हम 40म दिनके कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। ओना हमरा ई कथा काल्हि सुनाबऽके चाही। काल्हि कोनो कारणवश हम कथा नहि अपलोड कऽ पेलहुँ, ताहि लेल हम क्षमा माँगै छी। हम क्षमा प्रार्थी छी, अहाँ सब हमरा क्षमा करब। काल्हिके कथा आओर आइके कथा, अहाँ दुनू दिनके कथा अहाँ सब आइ सुनि सकै छी। जे सब पबनैतिन छी से काल्हिके कथा आओर आइके कथा दुनू आइ अहाँ सब सुनि लेब तैयो हैत। दुनू कथा अहाँ सब आइ सुनि लेब। आइ हम दूटा कथा अपलोड कऽ देब। तऽ चलू आब बेसी समय नहि लैत हम कथा शुरू करै छी। अहाँ सब कथा सुनल जाउ। 40म दिनके कथा। आइ जे कथा कहब से हम लिलीके विवाहके कथा कहब आर दइके विवाहके कथा, गोसाउनिके विवाहके कथा कहब। दइ आ गोसाउनि एके गोटा रहथिन। हुनकर नाम गोसाउनि सेहो रहनि आओर दइ सेहो रहनि। गोसाउनिके आ लिलीके बियाह दुनूके बियाह बौरसी सङ्गे भेलनि। तऽ आइ हम अहाँ सबके हुनकर सबके जे बियाह भेलनि से कथा सुनाबऽ जा रहल छी। तऽ अहाँ सब कथा सुनल जाउ। आशा करै छी अहाँ सबके कथा जरूर नीक लागत, लेकिन अहाँ सब कथा पूरा सुनब। महादेव जे बौरसीके राखै छथिन लिलीके खिलाबऽ लेल, से सब कथा हम तऽ कहि देने छी। लिलीके खिलाबऽ लगलखिन बौरसी। आब ओहिसँ आगूके कथा सुनू। किछु दिन बाद महादेव आ गौरी बौरसीके कहलखिन से लिलीके लेने जाउ अहाँ आ हिनका धर्म कुण्डमे नहा देबै आ सोहाग कुण्डमे अङ्गूठा डुबा देबै। बौरसी लऽ कऽ गेलखिन लिलीके। हुनकासँ उल्टा भऽ गेलनि, ओ ओते नहि बुझलखिन। लिलीके सोहाग कुण्डमे नहा देलखिन आ धर्म कुण्डमे अङ्गूठा डुबा देलखिन। आब तऽ लिलीके जे सोहाग कुण्डमे नहा देलखिन तऽ लिलीके एते सोहाग भऽ गेल, सौँसे छुच्छे सोहागे भरि गेल। हुनका बड्ड सोहाग भऽ गेलनि आ धर्मके लेश हुनका नहि रहलनि। धर्म कुण्डमे खाली अङ्गूठा डुबा देने रहथिन तऽ धर्मक लेश हुनका नहि रहलनि आ सोहाग छुच्छे खाली लिलीके भऽ गेलनि। ओतऽसँ फेर जहन लिली एली तऽ फेर किछु दिन बाद महादेव आ गौरी कहलखिन जे आब लिलीके से बियाह लेल वर ताकऽ पड़त, से आब लिलीके से बियाह करऽ पड़त, से वर ताकऽ पड़त। ताहिपर लिली फेर कहलखिन जे अहाँ सब वर किया ताकब, से हम बौरसिये सङ्गे बियाह करब। महादेव आ गौरी अपन बौरसी सङ्गे लिलीके बियाह कऽ देलखिन। बियाह दान कऽ कऽ सासुर पठा देलखिन। लिली सासुर गेलथि। ओ सासुरो गेलथि तऽ ओ कोनो काज राज किया करती। हुनका तऽ सोहाग तते रहनि, तते सोहाग रहनि जे ओ सदरि काल बौरसी सङ्गे लेपटायले रहथिन। कखनो नहि बौरसीके ओ छोड़थिन। सदरि काल बौरसी सङ्गे घरमे लेपटायले रहथिन। साउसो हुनका देख कऽ अकच्छ भऽ गेलखिन। कहलखिन लोकके पुतहु अबै छै तऽ काज राज करै छै, सब चीज करै छै, हमर एहन पुतहु अइ जे सदरि काल ई घरेवला सङ्गे रहैए, लेपटायले रहैए, कखनो हमर बेटाके छोड़बे नहि करैए। तकरा बाद एम्हर फेरो गोसाउनिके कथा सुनू। ओम्हर लिलीसँ तऽ बौरसीके बियाह भऽ गेल। आब एम्हर गोसाउनिके कथा सुनू। मधस्थ नामक एकटा राजा रहथिन। हुनका 108 बेटी रहनि आ सभसँ जेठ बेटीके नाम गोसाउनि रखलखिन। ओ गोसाउनि खूब सुन्दर आ सुलक्षणी रहथिन। जखन ओ विवाह योग्य भेलखिन, जखन ओ गोसाउनि पैघ भेलखिन तऽ राजा एक दिन सोचै छलखिन जे हम एहन घरमे बेटीके बियाह करितहुँ जे सभ बेटीके बियाह एके घरमे भऽ जाइत। से हमरा 108 बेटी अइ तऽ एहन केओ लड़का भेटैत जे 108 भाय रहितै तऽ हम ओकरासँ अपन बेटीके बियाह कऽ लितहुँ। सभ बहिनके बियाह एके घरमे एके ठाम भऽ जाइत। तेहने वर ताकल जाय, तेहने वर ओ ताकऽ लेल कहलखिन अपन सेनो सबके। राजाके संयोगसँ एक दिन चनाइ भेटलखिन। चनाइसँ परिचय पुछलखिन तऽ चनाइ कहलखिन जे हम नाहर राजाके बेटा छी, हम 108 भाय छी। तखन मधस्थ राजा पुछलखिन जे हमरा 108 पुत्री अइ, से अहाँ सब हमरा पुत्रीसँ बियाह करब, से अहाँके भाय हमरा बेटीसँ बियाह करथिन। तऽ ताहिपर कहलखिन से हँ, किया नहि करथिन। ओ बौरसीसँ आ अपन बेटी गोसाउनिके बियाह ठीक कऽ लेलखिन। किछु दिन बाद बौरसी एलथि बियाह करऽ। बियाह जहन ठीक भऽ गेल रहनि, जहन बियाहके समय आयल तऽ बौरसी एलखिन अपन अपन गोसाउनिसँ बियाह करऽ लेल। बौरसी जखन बियाह करऽ एलथि तऽ ओहू दिन बियाहो दिन लिली हुनका पागमे लपटा कऽ आ ओतऽ बियाहपर बियाह लगमे आबि गेली। हुनका ओहू दिन लिली नहि छोड़लखिन। हुनका पागमे लपटा कऽ लिलियो आबि गेलखिन बर बरियाती सब सङ्गे बियाहमे। जखन ओतऽ बौरसी बियाह करैत रहथिन गोसाउनिसँ तऽ बियाह कालमे जखन लाबा छिड़ियाबऽके बेर भेल, जखन लाबा छिड़ियबैत रहथिन तहन लिली ओहि पागमे सँ निकलि कऽ खसि पड़ली आ लाबा खाय लगली बिछि बिछि कऽ। सभके आश्चर्य लागि गेल, एहि समयमे ई साँप कतऽसँ आयल। पाछाँ सभ बुझलक जे ई साँप बौरसीके पहिल कनियाँ अइ, बौरसीके प्रथम स्त्री अइ, महादेवके बेटी लिली छथिन। गोसाउनिक पिता राजा मधस्तके ई बात बुझि जे बौरसीक पहिल विवाह लिली सन भऽ गेल छनि, हुनका ई जानि कऽ बहुत क्रोध भेलनि। ओ बौरसी आ लिलीकेँ गुह-डबरामे फेकबाए देलखिन आ गोसाउनि कोनो तरहँ बौरसीकेँ निहोरा मिनती कऽ कऽ अनलखिन। ओ बजा कऽ अनलखिन आ ओ सौतिनकेँ तरमे रहऽ लेल तैयार भऽ गेली गोसाउनि। ओकर कष्टो सहबाक लेल तैयार भऽ गेली। किन्तु राजा मधस्तकेँ बौरसीकेँ बियाहवला बात उचित नहि लगलनि। ओ अपन बौरसीकेँ श्राप दऽ देलखिन। श्राप देलखिन बौरसीकेँ जे डेगे बिरिया आ कोसे तिरिया। यदि ओ डेगे बिरिया आ कोसे तिरिया नहि करता तऽ ओ नहि जीता, ओ मरि जेता। ओ डेग पीछू पानक बिरिया खाइत रहता आ कोस पीछू कोनो तिरियासँ गप्प करैत रहता तहने जीता, नहि तँ मरि जेता। बौरसीकेँ ओतऽ श्राप भेट गेलनि। आब एहिसँ आगूके कथा हम अहाँ सबके 41 दिनके कथामे सुनायब। ई कथा हम एतहि समाप्त करै छी। एहिसँ आगूके कथा अहाँ सब 41 दिनके कथामे सुनि लेब। आब हम अखन विदा लऽ रहल छी। एहिसँ आगूके कथा हम दोसर वीडियोमे लऽ कऽ फेर हाजिर हैब। अहाँ सब फेर एहिसँ आगूके कथा एहि दोसर वीडियोमे सुनि लेब। धन्यवाद।